श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ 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 श्री साईराम इष्टदैवाय नमः श्री सायि इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम राम् इष्टदैवा नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री सायरां इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदेवाय नमः ॐ श्री सायि राम् इष्टदेवाय नमः ॐ श्री सायि रां इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः

ॐ श्री सायिराम इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम इष्टदैवाय नमः ॐ श्री सायि राम इष्टदैवाय नमः दैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम् इष्टदवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम् इष्टदैवाय नमः श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम राम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ईरा इष्टदवाय नमः श्री साई राम् नमः ॐ श्री साई इष्टदैवाय नमः ॐ श्री इष्टदैवाय नमः श्री इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री सायि इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदेवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदेवाय नमः इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम् इष्टदैवाय श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री सा इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साइराम् इष्टदैवाय नमः ीरा इष्टदैवाय नमः ॐ श्री सायि इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साइराम इष्टदैवाय ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदेवाय नमः ॐ श्री साईराम राम् नमः ॐ श्री साय य नमः ॐ श्री सायिराम् इष्टदवाय नमः ॐ श्री सायिराम् इष्टदैवाय नमः ॐ श्री सायि राम् इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम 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 इष्टदैवाय नमः श्री सायि इष्टदैवाय नमः ॐ श्री सायि राष्टदैवाय नमः ओ श्री साईराम सायिरादैवा नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम श्री सायराम् इष्टदेवाय नमः श्री सायि इष्टदेवाय नमः ॐ श्री सायराम् इष्टदैवाय नमः इष्टदैवाय नमः त्री इष्टदैवाय नमः ॐ श्री इष्टदेवाय नमः साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम इष्टदैवाय नमः ॐ श्री इष्टदैवाय नमः ॐ श्री साईराम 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 इष्टदैवाय नमः